हम एक हड्डा कनिया पट्ठा मोट मलंग बरबडी बाप रे तोड़तै हड्डी बाप रे तोड़तै हड्डी हम एक हड्डा कनिया पट्ठा मोट मलंग बरबडी बाप रे तोड़तै हड्डी बाप रे तोड़तै हड्डी खाना नहि बनेबै चूल्हा नहि फूकतै हमरा खेलेतै कबड्डी बाप रे टूटतै हड्डी बाप रे टूटतै हड्डी। रे ई की कर रहल छी रे? कनिया के साड़ी तू खींच रहल छी? देख नहि रहल छी ही ऐ करम कुटि रहल छी हम। बाबू हमर देहनी भऽ गया दहेज दे के दहेज के चक्कर में हमरा जे है कानून मौगी से शादी विवाह करा देलक आ 10 लाख रुपया ओकरा बाप से लेलकै आ तेकर भोगतना हमरा भोगे पड़ै है। अरे ढोरबा, सुनलियो जे तोहर कनिया बड नीक भेलौ हन, तोरे खूब 3 बेर के सेवा करै छौ, आ तऽ तू देखै छौ आइ तोरा कनिया के कपड़ा खींचै। गे दुर्जो गे, कथी तू बजै छे? ओहि निर्जलिया के निर्लजिया के बारे में तू कहि रहले हन, कोनो ढंग के नहीं है। जहिया से बियाह शादी कऽ के लेलियै ओकरा घर में, तहिया से हम ही छियै का ओकर बहु बनल आ उ है हमर सैं बनल। रे ई की बाजै छी रे? तू ही छी ओकर बहु बनल? यानी कि मौगी वाला जते काम होइ छै से तू ही करै छी? हम ही करै छियै। भोरे उठि कऽ जे है चूल्हा चौका बासन बर्तन खाना पीना बना कऽ आ दै छियै अगाड़ीमे तब खाइ है, बुझलही? रे हमहूँ सब तऽ ससुरारि बसै छी आ देखी तऽ अपना दुल्हाके कखनो पलङ्ग पर सँ नहि उतरऽ देबौ आ 3 बेर के दिनमे जातबौ आ तकर बाद जे छै से जब तक हमर दुल्हा नहि खाइ छै तब तक हम नहि खाइ छियै। आ तोहर बहू आ केहन? तोरे नाहित विचार रहतै तब ने हमरा बहूके। आँय, हमर तऽ कपार छलै जल जे ओकरा से बियाह हमरा भऽ गेल आ बहू पोता हमर बाबू जे रुपैआ लऽ कऽ हमरा ओकरा से बियाह करा देलकै। अरे तऽ तोरा अपना नहि जे छै से देख देखै लए तऽ तूहो गेल अभी? आँय? हम किया जेबै? आँय, ओ जमाना है जे हम जा कऽ देखियै? अरे तऽ बाबू पसन्द केलका तऽ बियाह कऽ लेलही? हाँ। अरे हमरा जे बियाह भेलै ने तऽ हमर बाबू जाइ छलै देखै लए, हमर भैयो, तऽ हम कहलियै भैया हो हमहूँ जेबऽ देखै लए, तऽ गेलियै रहे ने साथे, तऽ अपना पसन्दसँ अपना दुल्हा लेलियै। आब सब आदमी के मोन नहि रहै है जेहन जेहन तू सोचि रहल छी। हमरा मोनमे ओ बात नहि छल, कहलियै केहनो होतै तऽ घरे वाली न होतै, आ से नहि गेलियै देखे लए, बुझली? सब दिना जिंदगी भरि करम कुटैत रह। आय अरे कनिया के बच्चा आर भेलो कि ने? आय कनिया के बच्चा आर भेलो कि ने? बच्चा भेलै हन तब ने यहाँ कथी कऽ रहलियै हन, सोहरी वाला साड़ी खींच रहलियै हन। सोहरी वाला कपड़ा खींचै छी? हाँ। गे गा। सोहरी के कपड़ा भेलै। अरे तऽ ससुरारि से तऽ अपना साउस आर के बोला लेते रहे ने, सरोजनी आर के। कोई नहीं देखे वाला है, मुसीबत में जे केकरो बजेबै तऽ कोई केकरो देखे वाला नहीं। देखी रे की कहै छी? घर के काम तऽ अनदिना करते छलियै, आब कहलियै जे बेचारी के सोयरी में जे है केना हम जे है कहियै पानी छुए ले। यो जीजा जी। की बात है यो? यो अखन तक नहीं भेल अहाँके? हैं? की कहै छी अहाँ, की कहै छी? यो की कहब, अहाँके बुते अखन तक नहीं भेल है, ओ तऽ भगना आबे सब कपड़ा में झाड़ा फिर देने का, आ दीदी कल के जल्दी जो बजे नहीं आ, कतऽ गेलो नहीं गेलो? तऽ देखै नहि छियै एकदम सोयरी वाला साड़ी अहाँके बहिन के खींचते छियै आ भगना हाकि देलकै तऽ एतऽ से जेबै तब ने ओहि कपड़ा के साफ करबै। घरबा ई के छथुन? इएह ने हमर सार भेलै ढोंगलबा। भैया ढोंगलबा सार चूना लाल। अहाँके एको रत्ती शरम नहि लगैया जे जीजाजी पर लोक एते जे छै से धाक जमेतै जे जल्दी करू जल्दी खींचू? अहाँके एको रत्ती शर्म होबाक चाही। जे बहिन तेहने है आ भाइयो तेहने है। अहाँ की बाजै छी ई बात? आँय, जेना बुझाय बापे के जमीन पर रहै है। अरे मीठ मछली नहीं नहीं खाते हैं अंडा। ई की कहि रहल छै गे दाइ? मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा, हम चूना लाल ओ हम चुना लाल नहीं नाच के लौंडा, हम चुना लाल नहीं नाच के लौंडा। देखलही तू? रे ढोरबा, ई चूना लाल नाम छी रे? चूना लाल नाम है एकरा। आ जहिया से एकर बाप 10 लाख रुपया जे है हमरा बाबू के देलकै, तहिया से जेना बुझाइ है कि घर घरारी एकरे बाप के है। हाँ? फ्री में ना देलक, फ्री में ना। रे ढोरबा, ई सब तऽ लागै छथिन कि जे तोरा खरीद लेलकौ रे। तब ना एहन स्थिति है जे मौगी अहाँ बनि कऽ सब काज करै छी। देखै छी, लेकिन यो हमर जल्दी करबै कि नहि? हमर ससुर बड़ नीक छै, एको गो हमरा बापसँ पैसा नहि लेलकै। खाली जे सामान भेलै फर्नीचर के, सएह सामान हमर बाप देलकै। तू किया पैसा लेलही? देखी तऽ केना हाकिम नाहित करै छौ। की कहै छी, हम लेलियै हैं कि हमर बाबू लेलकै? या भऽ गया कोइ लेलक, अहाँके खानदाने ने लेलक। बाप चूरा लऽ लेलकै 10 लाख जाइयो ने। रुपैआ, अपने दाँत चियार कऽ मरि गेलै। नहि कोइ करनाहर रहतै तऽ करतै नहीं। है। हाँ। अहाँ भेलियै साल तऽ भेलियै। जाउ ने, अबै छी। अहाँ भरि हम मास- जाइ छी है। आ जल्दी आउ, बेसी हमरा टाइम नहि एतऽ। जाउ जाउ जाउ। जा रहल छी। देखलियै धाही केहन धाही छै? देखलियै, ई दोसरा के जमीन पर आके शिव जगन्नाथ भेल है। हैं, ये हमरा बाबू के प्रॉपर्टी जमीन जथा आ घर में आके देखियौ कते चौकस है। अरे ढोरबा, तऽ कथी लए सार के मंगैले रे? जब तूहे सब काम करै छह तऽ कनिया के सब काम कऽ ले, तऽ कले ला सार के मंगैले? तऽ हम मंगलियै गे लालिया? तऽ की? हम ही मंगलियै? हमर घर वाली मंगेलकै। बिपैते बिपैते हमरा हाथे मेहमान किस्मत खराब है। यौ मेहमान यौ। देखो ने, बजर खसुआ कहाँ दूर से एलै। मेहमान। की कहै छथिन? आगा गेल, आगा गेल, आगा गेल। बाप रे, ई अभोगिया जे है ससुर, हमरा जिया नहि देत, जिया नहि देत। एकरा कहै छियै जे ओते भूजा भर्री नहि खाथिन। ओते खाय लए की लए दै छी? जी नहि मानै है। भरि दिन जे है बकरी नहि तऽ लुब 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 खाइत रहै है। की कहै छी मेहमान, मुँह बसल अछि, कनिये धोती के खींच दिअ। हम के मने एके गो धोती अछि। धोती के खींच दिअ? हँ। अहाँके 20 दिन कहै छी जे दादा अहाँके ई अटर पटर नहि खाउ, आ से अहाँ खा लै छी आ धोतीमे गन्दा कऽ दै छियै। अच्छा, कनि आइ खींच दिअ ने, एके गो धोती अछि। रे ढोरबा, एतऽ केना जे गन्दा खिचबी? हम बर्तन माजै छियै रोज के। हे लिअ मेहमान, हे की लिअ। कहै छै, करम कुटि रहली है, बुझली? पूरा रे गंध गाय छै। ई 10 लाख रुपैआ के बदला लऽ रहल हन ई हमर बाप, हमर ससुर, हमर सार। रे सार अइलो तऽ ससुर के कथी लए मंगा लेलही तू ढोरबा? गे की कहियो गे लालिया गे, एकरा जे टेम्पू धरा दै छियै आ फेर टेम्पू बुक कऽ कऽ चलि अबै है। के दाइ, अपने मुने? हँ, आ ये भगिया के जेना बुझाइ है कि बाप के जी गड़ल है हमरा अंगना में आ की गड़ल है से नहि जानि। मेहमान, एना नहि बाजू, आइ धोती खींच दिअ, काल्हि चलि जायब। हे लिअ, कनि धोती खींच दिअ तऽ। काल्हि चलि जायब आ परसू चलि जायब। चलि जायब पक्का। गाड़ी धरा दै छियै आ फेर अहाँ चलि अबै छी। नहि नहि, आइ धोती कनि खींच दिअ। हे, एके गो धोती अछि, बुझलहुँ कि नहि? कनि आ खींच। चौक पर से रोज डेली भूजा खरीद कऽ खाइ है। रे, तऽ पाइ कथी लए दै छी? आँय? पाइ किया? नहि देबै तऽ कहतै नहि दे, नेमान से मांगै छियै पाइ नहि देलक। की कहबै लेमान, हमर मुँह बसल है, भूजो खा लै छियै। मुँह बसल है तऽ मिरचाइ दूटा कमे खाथिन। आ घोड़हा तारी पिया जाय है 2 बोतल के, बुझलियै में लेमान? हे कनि आ हमरा तारियो के शौकीन आबि जात, तारी तऽ पियै खूब में। के दाइ के तऽ तारियो पियै छै? हँ, एहि उमर में जे हमरा आरके व्यवस्था। ससुरारि में बूढ़ पुरान छै, लेकिन आइ एहन बूढ़ पुरान के नहि देखै छियै जे जबरदस्ती टेम्पू पकड़ि कऽ आबि जाइ छै आ तब लबर लबर खाइ छै। धरथिन ना आ जाथुन ना। धऽ देलियन लेमान, कनि जल्दी से खींच देथिन। देख कते माछी हमरा एके बिनकै गो छै। धोती अछि, बुझलहुँ? चलै छी। जाउ। बुझलहुँ? अरे वाह, अरे। आइ बुढ़बा के आरो आदत के बारे में जे तू सुनबी तऽ दाँते उंगली कटबी। और कथी आदत छै रे? आदत गे, आदत से तऽ लाचार है। राति के जे है एकरा दऽ अबै छै छत पर सुतै लए। भने दऽ आबै छै छते पर के। तऽ छत पर रहै कहाँ है? तब फेर कतऽ आबै छौ? उठि कऽ हाँ। आ चलि अबै हमरा पजरा में सुतै लए, आ हमरा भरि पाँच के धऽ कऽ सुतै है। गे दाय, गे दाय, तोरा लगन रे? हाँ, जहिया से जे है हमर साउस उड़हरलै, बुझलियै, तहिया से बेचारा जे अहिना बौआइत रहे राति कऽ। अरे ढोरबा, तोरा साउस नहि छौ? उड़हरि गेलौ? उड़हरि गेलै ने। गे दाय। उड़हरि गेलै, तहिया से ई बेचारा भटकि रहलै हन आ राति के सपना देखै है कि की देखै है। आ तऽ हमरा लग जाके सटिया कऽ सुतल पजरा में आ हमरा भरि पाँच के धऽ लै। गे मे, गे यौ मे। जीजा जे। आ तब जे ओकरा आँचरा ओढ़ा कऽ भरि यौ सुतल। जीजा जे। आइ की बात है यो, की बात है? कनी खींच दियौ लुंगी। एहिमे कथी है? बौआ हेक देलक ना। बाप रे बाप। लियौ, खींच दियौ। कह लेलियै कि हमरा की होत। हैया, अहाँ सबके देह नहि यऽ खींचे वाला की जे हर समय अहाँके जीजा जी लग? एगो अहाँके बाबू आयल हन तऽ कहलक हन, लेहमान एहि अथीमे धोतीमे गन्दा कऽ लेलियै, धोतीमे झाड़ा फिर कऽ आयल हन दै लए। एगो भगना अहाँके लुङ्गीमे झाड़ा फिरलक हन तऽ एलियै। अहाँ नहि जाकऽ खींच सकै छियै? अहाँ एकरा मन चसकाबै छियै। हाय, हँ, बिगाड़े पर लागल छै हम आदमी। है तऽ बेचारा तखन से जे छै से देखै छी करै छै। एक तऽ जे छै से अहाँके बहिनके साड़ी खींचत कि अहाँके बाबूके धोती खींचत कि बच्चाके जे छै से गैरतर खींचतै? ओने जाकऽ अहाँ खींच लियौ ने कनी। हम पहिरने छलहुँ ताहि पर हाकि देलक। हँ, तऽ खींच के अच्छा, ने देखी, एक करऽ वाला नहि हेतै ने खींचै के। है एना जे अहाँ एगो डॉक्टर साफ नहि भेलै आ दोसरा तेसरा लाइन में लागल एना है। अहाँ किया बोलै छियै यौ? अहाँके कहने छलहुँ ने, ककरो मंगा लिअ अहाँ कुटुम्ब सबके। हम केकरा मंगेबै? आँय? कुटुम्ब के मंगेने रहती तऽ अहाँके ई काम नहि ने हेतै कुछो करल। हैया सुनू, काम चुना होइते लाल, नहि करब। एना जे अहाँ जीजाजी पर भड़कै छियै तऽ अहूँ तऽ कुटुमे भेलियै। अहाँके बहिन भेल आ बहिनके बच्चा भैगना भेल, तऽ भैगनाके अहाँ जे छै से गन्दा खींच नहि सकै छी? हम केना खिचियै? आँय, हम पाइ दऽ के छियै अन्य बहिन के, तऽ फ्री में नहि। हाँ, जाथिन जाथिन एतऽ से। लिअ, खींच देबै। है ओने देह में केला भैया, अहाँ धरू ना देह पर, अहाँ देह सटे ने ठीक। लिअ। है रखियो ने। यहाँ धरू ना। घर जे छै बाथरूम। लेरहा देतै ओतऽ ना। यहाँ रखू यहाँ। ई ककर धोती है? अहाँके बाबू के ये यौ। अपना बाप के या भगिया के है, पोता के पूरा धोती में छेड़ लेने है। एहिके मतलब बड़ी काज से कखन एलै बाबू कहै लए, एखन तऽ खींच नहि देलियै। है जाउ ने, अहाँ बड हम बाजै जे छी। आदमी छी कि कथी छी, अहाँके की बुझाइया? तखन से एकरा साथ भाषण छोड़ने छी ना। है एना अहाँ किया हाँ। बाजै छियै यौ? भाषण छोड़ने छी का? बतियाय में लागल है, ओतऽ हमर भगना कानि रहल है, किलोल के नहीं है। है जाउ अहाँ। ये तो आबि के भाषण छोड़ने है कना। दुख तकलीफ हम बतियाउ नहि हैं? यहाँ तऽ बेचारी जे हमरा जे है सुनू, मनक बात हमरो आरके ससुराल में हमरो दूल्हा छै, एना नहि करै छै। हमरो सबके भाई जब जाइ छै ने तऽ एको बेर नहि कहै छै कि जे हम ओ अपना जीजाजी के जी कपड़ा खींचू, ई करू। एगो नहि जे छै से हमरा दूल्हा के हमर भाई काम अहाँके करऽ दै। भाय कोन मुँह से कहत? ओते पैसा नहि ने गिन के देने है। अहाँ देखै हाँ। छलियै आँय? देखियौ देखियौ ने। ठेठी। देखै लए नहि जेबै तऽ की कर जेबै? ओने के रखियौ ने, हमर बर्तन धो के रखै छै, देखियौ तऽ। हमरा खाया छै, छै। हमरे खोरना ठीक करैया घर में। केहन छै सौंसे गन्दा, आ देखियौ। तऽ हम राखि देलियै, जल्दी खींच के जल्दी आउ फौरन। हाँ, जाउ ने। फौरन अहाँके आबै पड़त। हाँ ये, जाउ ने, बुझलियै बात हम। गै माय, गै माय, ई हमरा हाथ चमका के बतबै है कन। हाथ आइ जाइ छियै हम कहै लए। केकरा आ कहबै? दीदी के कहि के रहबै। गे हाँ। भाइ। दीदी के जे आ एगो हम लाठी नहि दऽ देलियै सटका तटका, तब देखा दै छी। आइ आबि के मात्र अहाँके छोलनी नहि मारत, तब देखब। हाँ हाँ, कनी मारि कऽ देख लेतै। हमहूँ जे सतोना पुरखा के खानदान के उ काटि देबै, कोयला उखाड़ि के ए, झोरा फिर देबै। हम अपने अखन छियै, नहि रहितियै तब अहाँ कुछ आ करितहुँ। जाउ ने अहाँ, बड़ जे छै से तखन से घट्ठा नाटि बोलै छी। तें ने तें बियाह नहि ने होइ है, तें ने बियाह तऽ नहि होइ है। अखन तक बियाहो नहि भेलै हँ? कहाँ से होतै? आँय? दाय गे दाय, के एकरा से बियाह करतै? ये भोगिया जेने आयल से जरै है, तें दुआरे एकरा बहु नहि भेटै है। किया नहि भेटतै? किया नहि? आ वएह दुआरे जकर माय बाप कहलकै जे नेम्हाल लग जाओ आ तोरा ओतै खोलि देतौ। ए, एतऽ के करतै? एहि गाँव में, अपना गाँव में के छै एहन लड़की करतै ग? आ हम कतऽ से खोजि दियै? नहि। आँय? एकरा नापे से नहि मिले है कतौ। किया नहि मिलतै? किया नहि? देखा दै छी अहाँके। हम अपन ताव गे दाइ। देखा दै छी रुकि जाओ तऽ कहलहुँ ने आँय? कहिए केकरा सुनाबै लेबै। छै अहाँ? केकरा सुना रहलियै हन ए, जाउ ने। हमरा हँ तऽ अहाँ कने सुना तऽ एकरा सुनैया आँय ए, हमरा किया सुनायब हमरा अपने दुल्हा यऽ छसगर भऽ कऽ बजै छथि तऽ हमरा नहि छसगर भऽ कऽ जल्दी आउ फौरन हँ जाउ हम ने जाइ छी रे देखै छी। बरबा तोरा जिंदगी में कहियो ने सुख छौ की कहै छै दुख तकलीफ हमरा जे सते नहि जा रहल हँ ठीके कहि रहल छी से आँय? ए, लेमन हमरा सबके तकलीफ केकरो ओ नहि है। लेमन मैं देखियौ फेर आबि गेलै आब की लए अयलौ रे अरे बा एबरी गाड़ी नहि देब एहि दुआरे जे एबरी धोतीमे नहि पिरलहुँ हँ तऽ की भेल अरे ओ कलकतिया गाछ नहि छै ओम्हर हाँ। ओहिठुम दिशा पिरलहुँ हँ हम गुड़ैक जायब कनि हमरा पंचुआ करा दिअ तऽ तऽ देख लियौ गे दाइ गे दाइ एक बेर धोती में फिर के भेजलकै आ आइ झाड़ा दोसर ठमन फिर के आयल कहे पंछुआ करा अरे तऽ पंछुओ अपना हाथ से नहि करतै अरे बूढ़ सूढ़ छियै ने आँय? आ ई हमर जमाय छथिन कनि पंचुए करा देता तऽ की भऽ गेलै बरबा तू किया कही कही अपने हाथ से पंछुआ करबै आँय सबके तू नौरी बनि गेलै ए लेमन नहि करबै तऽ हमर बहुत चारि चोरी के बात कह अच्छा हम बैठै छी बुझलियै हमरा कनि करा खानदान के उकड़ि जाइ आब गारि पढ़ैत पढ़ैत तोहर बहू गायरो पड़ै छौ हाँ हैन हैन के दुनू भाई बहिन जे है कोनो बित्ता नहि छोड़ै है अच्छा धो दे धो दही तऽ लेमन कनि धोइ दिअ ए हैया हम एना कऽ बैठै छी धोइ दिअ अरे ओने तऽ ओने घुमू ने रुकू ना एकर दिने शरम होइ छै तऽ हम बर्तन माजै छियै कतेक जे छै से आबै छै की करै कहै छै ओने धो एने हमर बर्तन रुकू धोइ दिअ अयो एने ओहि कतऽ घुमू ओहि कतऽ एतऽ बैठू एतऽ एतऽ बैठू ना उदा मैं घुमि कऽ दाय गे दाय कनि बढ़िआँ जे ए, लागल नहि रहै ने मेहमान हाँ हाँ, भऽ गेल हाँ भऽ गेल जाइ छी मेहमान आ भगिया के एहन एहन जे हम काज करब तऽ लोक सब की कहतै आँय ई ससुर के गारि धोतै दामाद। मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहे छी तो हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।